ए, केहन छा तू मामा हौ एकटा चीज कहता हौ नानी जब घर धेलकै तो तू एक चोटी हमरा आरके खबरो कऽ देता ने हम माय चलि अयती ने। ए ठीक है ठीक है, ला हम जाइ छी माय के कहै ला ओना। ठीक है, हम माय के दै छी। माय गए माय। कथी भेलौ? तू अनाथ भऽ गेले। अनाथ? ओहो। हाय, कथी भेलौ? नानी मरि गेलौ। नानी मरि गेलौ? गे माय, गे माय। ले ना, बाद में कनी मामा से कनी बतिया लई। माय गे। ओ भैया ओ। हेलो हेलो, नहीं पहुंचे हम घर। कैलो हंसै छी, फोन कटि गेलै। हम तो तोरा झूठ कहलियौ गो। झूठ कहले? अहिना झूठ बाजे हैं? देखे। अहिना झूठ बाजे रे, कोई फुटाई ना झूठ बाजे। पगले कि नहीं? कोई फुटा कहीं खाने तो झूठो एहन बजे है ना कि सच्चे बुझाइत रहे। हम तो कहलियै हमर माय मरि गेलै, बाऊ पहिले मरल छल, माय मरत तऽ मनाते भऽ जायब। जाइ छी मखनी मायके फोन करै लए। शरदुआ कते दिन से बात के खेपे है, खेपे है, खेपे है, आबऽ दही आइ तब देखबै छी हम ओकरा। आ टाइम देखी न कते बाजि गेलै। हे भगवान, 2 बाजि गेलै, आधा घंटा लेट भऽ गेल ओकरा। कथी हेतै नहि हेतै। हर दिल में है रब बसता, हर दिल में है रब बसता, सबसे बड़ा खिलाड़ी वो है, तरह तरह के खेल वो रचता। हर दिल में है रब बसता, हर दिल में है रब बसता। हे भगवान, माया कभी के हेतै? जाल में फंस कर कभी तो हंसता कभी तो रोता। अरे हर दिल में है रब बसता, हर दिल में है रब बसता। 2 बजे के टाइम देने छली ने, 2:30 बाजि गेल, आधा घंटा लेट कऽ अरे देलियै। तो आधे घंटा लेट भेलै ने, तऽ ई ला कैला खिसियाइ छी? सुनू ने, कुछो कहने छलियै परसू खुमा? ए हाँ भौ, अहाँ तो रहै छी सस्ता मस्ता पर दिमाग दौड़बैत रे। अहाँ ला हम आईफोन सोचि कऽ रखने छी रे। आईफोन के चार्जर, आईफोन के एयरफोन, आईफोन के मेमोरी, आ ओतने नहि आईफोन के पावर बैंक तक ली। भगवान, शरदुआ चालू भऽ गेल। आ ताहिके बाद एगो लैपटॉप आईफोने के उ हो। अरे शरदुआ, आँय? आईफोन के मोबाइल होय कि आईफोन के लैपटॉप होय है? ए, जा जा, उ फॉलो फॉलो में निकल गेल कनी छलै। फेकबो कर छै ने तऽ फेकते फेकते कतऽ ने चलि जाइ छै। नहि, उ एप्पल के लैपटॉप कीन देब। हमरा आईफोन के मोबाइल नहि चाही, हम जे कहली से खरीद के आनि दू। तब कहे सस्ता मस्ता आदमी के सस्ते उ डिमांड रहे रे, हम कुछ महंगा डिमांड में लगल छी। चुप फटा रख जा। कहिया से हम खोज मोबाइल खरीदे ला आँय? आ हमरा नहि तो 2 दिन में मोबाइल खरीद के नहीं आनि देबही ने तऽ पूरा नाम ताम बिसरि जाय हमर। जो तऽ राख। ए, सुन ना, हे ई रौ तोरी के बुझाइए बेसी फेका गेलै। आ कोनो बात नहि, आ गाड़ी बेर तऽ हम सल्टियाइए लेबै केनाहितो कऽ। जाउ अखनी जाउ आरामसँ। तू सब साफे चिंता नहीं कर, हम छी ने रे, एतऽ छी हम मुखिया आ सांसद हमर विपक्षियो है, तैसे कोनो फर्क पड़ेवला नहीं है रे। हम ओकरा से जबरदस्तियो जे है से ई बजट हम पास करवा लेबै रे। काम से तोरा सबके मतलब हो ने, काम होबे करतै। आ सांसद विपक्षी भऽ जेतै तऽ की हमर बात नहि मानतै? आ ओना नहि मानतै तऽ पैसा से होतै ने, पैसा से हम ओकरा मना लेबै, लेकिन काम भऽ जेतै, टेंशन नहि ले। हाँ ठीक है, रखै छी। मुखिया काका। हाँ। परेशानी में बुझाइ छा? कहाँ छी परेशान में, वएह हमरा गाँव के अगमपुर वाला रोड ने है। हाँ हाँ। वएह रोड बनबे के है, तऽ जनता सब कहे कि जिता देली मुखिया जी अहाँके, ई रोड कहिया बनेबै? दो तऽ तू हमरा से कोनो चीज राय विचार लेबे नहीं करै छा तऽ जनता तोरा एना तऽ खोज काटता ने। अरे तो एहिमे तोरा से हम कथी राय विचार लियौ? वाह, तोरा और के बुझाइत रहे रूपचन ओना एते घूमे मामूली आदमी है। तो तू मामूली आदमी नहीं से तो कथी तू बड़का नेता भगला की? ओहने बुझ आय हो, उ पिपी पिपी नेता जे ह। हाँ। संसद में रहे। हाँ। उमर मौसा है ना। पिपी सांसद तोहर मौसा है? त इतने अपना देश के जे प्रधानमंत्री ह। हाँ। उ डायरेक्ट हमरा से बात केलकै वीडियो कॉल में। तोरा से? एकदम पर्सनली। आ इतने ने कहलकै जे तोरा टोला पड़ोसा में कोनो समस्या होई तऽ डायरेक्ट हमरा लग राखके मुद्दा, अहाँ ओहि अनुसार से हैंडल कऽ देबै। हम कहलियै एकदम ओके, don't worry. और बहुत बड़का पहुँच तोहर तऽ। हाँ। ई काल्हि के छौड़ा कते फेंक रहल है राजनीति सब दिन हम केली आ ई हमरे राजनीति अयलै सिखबै लए। हाँ, चिंता में पड़ गेला मुखिया काका। नहीं नहीं, कोनो चिंता में नहीं। से आ तू छै तऽ आब हमरा चिंता करे के कोई जरूरते नहीं। कोनो जरूरत नहीं। एकटा काम कर ना, हाँ? कनी प्रधानमंत्री ला फोन लगा ना। कैला हो कैला? कैला यहाँ रोड दिया नहीं कहली हो। हाँ। कथी हम सांसद और के जाओ खुशा मत कर ले, डायरेक्ट तोरा पहुँच हेबे हो प्रधानमंत्री ला, वही से पास करा ले। अहो ओते छोट मोट काम के लागी तू हे तेरी के नहीं शोभ है के। शहर तऽ हमरा मूड खराब कऽ के छोड़ि देलक, आब एकरा हम देखा दै छियै। देखी वा कहली तऽ फेर चिंता में पड़ि गेली। नहि नहि, हम चिंता में नहि पड़ै छियै। हैं? तोरा रहैत हम चिंता में पड़ब? कनि वएह तऽ। कनि बैठ गाछ के पजरा में। बैठ ना, बैठ ना, बैठ ना, बैठ ना। देख हम ककरो बात में हाँ? मजा बाबा my God my. रे सर, हमर बाबा राजनीति करैत करैत ऐसे दुनिया से चलि गेलै। बाप हमर राजनीति करैत करैत दुनिया से चलि गेलै। आब हम राजनीति करैत करैत दाढ़ी मोछ पाकि गेल, केश पाकि गेल। हमरा तऽ आइ तक कोनो मंत्रियो संगे नहि बात होइया आ तोरा प्रधानमंत्री से वीडियो कॉलिंग बात होइया। आइ टसकी मोबाइल लऽ लिअ खुश भऽ यौ। जेतै। लेने छी एक बेर मुस्कुराओ, मुस्कुराओ एक बेर। मुस्कुराओ। हाँ, नहीं हा हा वाला नहीं, एक बेर फ्लाइंग किस करू। आब दो। नहीं, एक बेर आओरो मुस्कुराओ। हाँ दू ना जल्दी। देखियो पहले एकर हम अहाँके सिस्टम सब बता दै छी। ई नया ब्रांड है आईफोन की रे आईटेल ही। देखियो एहिमे डिजिटल कैमरा लागल है, तकर बाद अहाँ कतबो पटकियो ओकरा ही स्क्रीन नहीं फुटतै। आब ओहिमे स्क्रीन में केला दबेबै रे, बटम है एहिमे, धाय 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 कऽ के दबे आब। देखी शरदवा के 1100 मॉडल के मोबाइल खरीद के आनि देलकै, उहे से पोहलाबे हमरा। तू देखबै छौ और कोन खासियत है एहिमे कहू ना? खासियत अरे एक के चोटी एकटा बटम दबे तऽ रेडियो स्टार्ट, एकटा बटम दबे तऽ गाना स्टार्ट, आ एकटा बीट दबे तऽ सीधे फोटो जीव बाब के खिंचाओ, अच्छा जेना के खिंचाओ। रे शरदवा, हम तोरा कभी मूर्ख नजर आबै छियै? आँय सुन तो। कथी मूर्ख? पागल नजर आबै छै तोरा हम? नहि, आईफोन उ चार्जर छलै ने, आ उ कथी कहै छै उ ओते दिन से तोरा घरे धऽ देली गा। ओते दिन से तू हमरा घुमौने छ, घुमौने छ, हम बर्दाश्त करै छियो, करै छियो, आइ ने बर्दाश्त से फाजिल भऽ कैला गेलौ। घुमाएब हम लेने आबै छी घरे से अखिनते। कैला से झूठ बोलै छै गो? हो गई। मोबाइल अपन आईफोन उठो ले, आँय? उठो आईफोन राख। नहि आइ दिन से लेबै। हमरा से भेंट केला ने तो मुंह चीर दो, दुनू मुंह चीर दो। बात करो दुआ से। नहि लेबै रौ तोरी के, कहलियै सस्ता में काम चला लेबै तऽ ई तऽ बुझि गेलै, हमरो से बुझाया चालू है। ई आईफोन कहाँ ने लिहा, ओए आईफोन सन मुँहो रहतौ तब ने। लव करै छी तऽ बोल हमरा आईफोन कीन देत, बोलू चार्जरो आईफोन गै मुँह रहितौ तऽ कीनो दितियौ। काम भेलै ने काम? हाँ भऽ गेलै काम, भऽ गेलै काम। हम बौआ। बुझै छलियै और के हमर नाम लेते मात्र काम भऽ जेता। नहीं नहीं, से तऽ हँ बौआ, से तऽ बाप रे तोरा बड़ पहुँच है, बड़ स्वर। जतबे हमरा बाबू के पावर ततबे हमर पावर, सख्त काज करे। एकटा बात कहू ने बौआ, घर गेल छलियै अहाँ? घर नहि गेल छलियै? अपना घरे यौ अहाँके माय तऽ निकन के नहि कानैया, अहाँके बाना स्वर्ग वास भऽ गेल की? नहीं भौजी, दुनू के मिल के अहाँ झूठ बजै छियै। नहि बौआ, झूठ बजै छी। साचो बात छै। वाह वाह। अभी अहाँके घर से आबै छै, अहाँके माय बहुते कानैया। हमरो माय काने है? हाँ। हमरो करिया से कटऽ लागल, हटाओ। हाँ गेलै, ताली दियौ ताली। कुत्ता न तऽ काल्हि हमर के बेवकूफ बनेलकै या। डॉक्टर लग जाइ छै, कहै छै रूपचंद के चिन्है छै, कहै छै रूपचंद के चिन्हबे ने करै छै। कुत्ता न तऽ बौनी लगा देने रहै, सरा परा जकाँ मरिया कुत्ता। पूरे दुनिया बौआ गेली, ने कोनो डॉक्टर ने डॉक्टर के अता पता। हाँ। बाप रे बाप, दुनू प्राणी के आब कनी कला तऽ डिरियतै ना। चलू चलू, चलू, चलू। नीके मजा चखलियै या।